सम्पादक महोदय, मैथिल पुनर्जागरण प्रकाश कार्यकारी सम्पादक महोदय आओर एहि अखबारक सब सदस्यगण, हमर प्रिय मित्र श्री मणिकांत बाबू, एतऽ उपस्थित तमाम लोकनि, प्रसन्नताक बात छै। मिथिलाञ्चलके विरासत बहुत समृद्ध रहलै, लेकिन किछु दिन पहिले विविध पत्रिका या दैनिक समाचार पत्र प्रकाशित करबाक बहुत प्रयास भेलै। आइ ई मैथिल पुनर्जागरण प्रकाश अपन 100वां दिन जे पार कऽ रहल अछि, बहुत हार्दिक प्रसन्नताक बात। एतेक दिन तक एतेक अंकके साथ कोनो अन्य समाचार पत्र एहि मैथिलीमे नहि निकलल छल। दुखद पहलू ई छै जे एतेक पैघ जनसंख्याक बावजूद मैथिली एहन भाषा जकरा सब सब महसूस करै छथिन जे बहुत मीठ छै, एहिसँ मीठ कोनो भाषा नहि, एकर अपन लिपि छै, साहित्य छै, एहिमे महाकाव्य छै, बाजऽवला जे ऑप्टिमम जनसंख्या होइ छै, जे जरूरी छै कोनो भाषाक प्रमुख तत्वके अधीन, से जनसंख्या एकरा प्राप्त छै। एकटा बहुत पैघ भूभागमे ई भाषा बाजल जाइ छै। ओना तऽ कहल जाय सम्पूर्ण विश्वमे ई भाषाक प्रवेश भऽ गेलैए, लेकिन बावजूद तकर एतऽ एहि भाषामे, मैथिली भाषामे समाचार पत्र नहि अबै छलए। मैथिली मैथिल पुनर्जागरण प्रकाशमे जे आलेख अबै छै या समाचारक जे संकलन छै, मैथिलीके पुनर्स्थापित करबाक या एकरा समृद्ध करबाक वास्ते जे प्रयास एहिमे सन्निहित देखऽमे अबै छै, सराहनीय छै। एनाही सब दिन ई अखबार छपैत रहै आओर मिथिलाञ्चलके सेवा करैत रहै, ताहिके वास्ते मिथिलाञ्चलवासीके आगाँ अयबाक जरूरत छै। अखबार ओनाही नहि चलतै। सब कोनो काम होइ छै ओहिमे कोषके जरूरत होइ छै, धनक जरूरत होइ छै। से तखने हेतै जखन पाठकक संख्या बढ़ि जाय आओर विज्ञापन एहिमे अबै, तखने ई चलि सकै छै। हम आशा करै छी आओर शुभकामना अछि जे ई सब दिन चलैत रहए, बल्कि उत्तरोत्तर एकर पाठकक संख्या आओर अंकक जे प्रकाशन बढ़ैत चलि जाय। ये एकर बहुत हृदयसँ हम मंगल कामना, शुभकामना करै छी। एतबे साथ हम अपन वाणीके विराम दै छी। धन्यवाद।